तऽ देख सकै छियै अखने जे टांग तोड़ि देलकै कलाकार के देखै छियै। आइ भऽ गेलै बता छी, बड़का साइकिल होत ऊपर उठल रहे, छोट साइकिल के नहि आबैत रहे। देख लियौ यहाँ से कते पब्लिक छै, कते दर्शक सब आयल छै वीडियो देखे लए। अहाँ सब बनल रहू, देख सकै छियै। मनसुखा जी जी कुछ कहियौ, अहाँ एनी आउ, एनी आउ, कुछ कहियौ। की कहबै, देखै छियै अहाँ सब कतेक दर्शक बंधु एलखिन हँ शूटिंग देखै लए। शूटिंग देखबे करै छै, हमरा सबके प्यार दुलार दै छथिन, है ना? सही बात। आ आशीर्वाद दै छथिन, एनाहिते हमसब आगे बढ़ैत रहियै। तऽ अहूँ सब हिनका सबके प्यार आशीर्वाद छै तभी आइ तक मंगला जी के हमसब। फेसबुक पे देखै छियै, सब कलाकार के प्यार द्वारा आशीर्वाद दै, सबके बारे मे लिखियौ कि कोन केहन एक्टिंग करै छै, केकर एक्टिंग नीक लागै छै। सबके आशीर्वाद दिअ, सबके आगे बढ़ैयौ। हँ, की मंगल प्यार आशीर्वाद देने रहियौ सब गोटा। देख सकै छी। चलू अगला नेक्स्ट वीडियो चलू। दोसर अगना जेबै, दोसर अगना काट देत, काट देत। पूछि लियौ घरवारी से, पूछि लियौ तऽ काटि लेबै। नहि, छोटका नहि पकल कह दे तब। देख सकै छी यहाँ पर बनल रहू अहाँ सब। अंकल आई डांट तोड़ देती है। आंटी को चोट नहीं लगा? आंटी का पेट पे गिरते थे ना। आंटी इस पर गिरा तो कैसे चोट लगेगा? आंटी जो है अंकल के ढोल पर गिरा तो कैसे चोट लगेगा? ताहि दुआरे अहाँ सब बनल रहू, बुझलियै? फॉलो नहि करै छी अहाँ सब, फॉलो कऽ लिअ। वीडियो नीक लागत तऽ लाइक करब, कमेंट करब और सब्सक्राइब करब, शेयर करब अहाँ सब। ठीक छै? तऽ देख लियौ। हँ हँ। बड़ा सुन्दर लागै छै टोपी में यौ। की कहै छी, केस छील लेने छी, टकला बनल छी तऽ। दुनिया जी की हाल? बड़ा खुश लग रहा है। चलू। देखा, टुनिया जी के साइकिल में तो खुशी छै। हाँ, मॉडल जी, एक बार I love you. भैयारी जी, देखै छियै मियाँ, I love you. हाँ। I love you too, too too, I love you too. सब हमर कलाकार सब कलाकार उपस्थित छै यहाँ पर और बड़ा नीक लागे है नया जगह पे आ वो भी यहाँ अपना सब घिचलिए तै दुआरे, तऽ नहि होइतै। और एक और छै। तऽ बनल रहू अहाँ सब, वीडियो के लाइक करू, कमेंट करू, शेयर करू अहाँ सब, बुझलिए? ज्यादा से ज्यादा बनल रहू अहाँ सब, सब गोटा बनल रहू अहाँ सब। फेसबुक पेज पर अविनाश कुमार के नाम से अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, वीडियो के ज्यादा से ज्यादा भऽ गेलै, छोड़ू ने, सबके पूछू ने की भेलै।